बेली का पेड़, इमली खट्टी मीठी बेल, एक जंगल में हम दो छेल, चलो आज खेले प्याल वाला खेल, चलो आज खेले प्याल वाला खेल। फिर इमली का बूटा, बेली का पेड़, इमली खट्टी मीठी बेल, एक जंगल में हम दो छेल, चलो आज खेले प्याल वाला खेल, चलो आज खेले प्याल वाला खेल। अब इसमें साथ साथ डांस भी चलेगा। डांस कैसे चलेगा? हाँ, यहाँ पे जाएंगे दोनों आदमी, हाथ दोनों आदमी अपना अपना स्टाइल। नहीं, हाथ छोड़िए, वो आप अपना हाथ छोड़िए, दोनों आदमी ठीक से चलिए। केना केना चलेंगे, चलिए। इसमें तो तलहबा वाला बोली नहीं। ये जो है ये मोबाइल ये पकड़िएगा, ये जो चलना है। हाँ, आप ये चलिए तो ये ऐसे? नहीं, वो तो आपको चलना है। इसमें जो आप चलेंगे, इमली का पोता बेली का पेड़, ऐसे चला नहीं होगा। ओकरा भऽ जेतै। नहीं होगा। हमरा होतै। अच्छा चलो, यहीं से हम लोग ये स्टेप नहीं लेंगे तो नॉर्मल स्टेप लेंगे। हाँ, किस तरह से आप चल रहे थे? ऐसे चल रहे थे ना, ये था ना आपका, ये चल रहे थे ना। हाँ ठीक है, ये वाला स्टाइल आप चल रहे थे, तो इसमें ये वाला स्टेप लीजिएगा। स्टेप लीजिएगा। ये हाथ तो रहेगा ही ना ये। हाँ, इमली का बूटा बेली का पेड़, इमली, देखिए दो बार ये और दो बार ये, देखिए ये है ना, इमली का बूटा बेली का पेड़ आएगा, इमली का बूटा, 1 2 3 4, 1 2 3 4, आराम से होगा, सिंपल दोनों आदमी का। किस तरह से होगा? झुकेगा दोनों आदमी। इमली का नहीं, ये देखिए दुइये बेर। इमली का बूटा है ना, हाँ, बूटा, और एक बार ये आएगा ना, बेली का पेड़ आएगा, इमली का पेड़, हाँ। इमली खट्टी हाँ, उसके बाद, उसके बाद मीठी, उसके बाद ये रहेगा। हाँ, ये ये पकड़े, ये पकड़े ना, ये दोनों हाथ जो पकड़ेंगे, इमली खाती, ये आएगा इस तरह से। इमली, ये इस तरह से ये, हाँ, इमली खाती, इमली खाती मीठी बेल, ये होगा ना। एक, हाँ, एक जंगल, एक फिर हाथ पकड़ेंगे, एक जंगल में हम दो शेर, ठीक है। आ चलो हम खेले, हाँ चलो चलो आज खेल। नहीं, चलो आज खेल, मुंह इधर कर रखिएगा, दम है दो, इधर आइए ना, साथ में आइए ना, उधर ये, हाँ, ये खेल, अहाँ कऽ के देखू ने, हम देखै छी। न न न में हम दो से, और उसके बाद ये चलो आज खेले, हाथ ऊपर करिए, 1 2 3 4, ऐसे रहेगा। हाँ ठीक है। हाँ चलो आज एक जंगल में हम दो, एक जंगल में हम दो छे, ठीक है। चलो आज खेले प्याल वाला खेल, ये फिर आएगा। हाँ ये, चलो आज खेले प्याल वाला खेल, चलो आज खेले प्याल वाला खेल। पास जे छै अपना दुनू आदमी एके रंग के छियै, अपना दुनू छन के गाँव में छैहे ने कोई, सही कहलिए। अपना दुनू आदमी के भगवान बनेबे। अब यहाँ से इमोशनलिटी हो जाएगा ये गाना का। पता है ए टूना लाल, टूना लाल हाँ फोफी, टूना लाल, टूना लाल हाँ फोफी, कहलहुँ कि अपना दुनू गाँव में थब तो अलग छियै, देखियौ ने अपना दुनू के भगवान केना बनेलखिन। यहाँ से इमोशनल चले, अपना दुनू के थब खिचियाबै छै, अहूँके खिचियाबैया। हाँ हम दब गाँव तऽ अबै छियै ने, अहीँके डायलॉग, हम दब गाँव, इम्हर घुमि जाउ, हम दब गाँव तऽ अबै, हम जब गाँव तऽ इसकुल जाइ छियै ने तऽ थब हमरा कहै लङ्गली जाइ है, देखी ने हौए लङ्गली जाइ है, बुझलियै? सब हमरा खिच, ए हमरो कहै है सब जे बन्था जाइ है, बन्था जाइ है, इसकुल जाइ है, तोला बोला, तोला, हाँ तोला बुला लगै छौ, हमरा बड बुला, हमरो बड बुला लगैया। एगो बात तलू ने, अपना दुनू आदमी एना तलू ने जे बियाहे तऽ लै छी, की जे अपना दुनू आदमी बियाह तऽ लेबै ने तऽ हम थुनला अहाँ थुनली, आ जे अपना दुनू आदमी के कहतै तऽ ओकरा कहबै अपना सब बनला बनली, की? हाँ अहाँ जे अपना सबके कहतै तऽ बियाह तेना कलबै। बियाह हमरा अबैया कलो, हम देखने छलियै। हम कहबै? हँ, केकरा देखने? हम दीदीके बियाहमे गेल छलियै ने, तऽ दीदीके दुल्हा माला पहिरेलकै आ दीदी दुल्हाके माला पहिरेलकै आ दुल्हा दीदीके माला पहिरेलकै आ बियाह भऽ गेलै। ओ बियाह एतने कहै छै। हँ, एहिके बाद दुल्हा सिनूर लऽ कऽ माथा भरि देलकै। ये माला सिन्दूर कतऽ एतै अपना सब जे बियाह करबै तऽ? ए सिन्दूर छै ने, माटि धरती माता छथिन ने, उएह लऽ तऽ हम अहाँके भरि देब। आ माला कतऽ एतै? तऽ अहाँ बैठू, हम आबै छी मालाके जोगाड़ केने, आओर अहाँ आमके दूगो पत्ताके माला लऽ कऽ एबै। देखियौ हम बना लेब। एक तोलीमे तते सुन्दर अहाँ बना लेलियै ना। अहूँ एने चलबै। तो बात कहू की? होते होते हमरा मुँह आ जाइए। अहाँके डायलॉग छै, होते होते हमरा मुँह आ जाइए। नहीं, तब नहीं बजम उतना, तऽ बियाह हम नहीं चलबै। हमरा तऽ नीक चाही। अले अले छब छै हुनल हमला दुल्हा चाही चुनल। आ छब छै हुनल हमला, छब होई हुनल हमला दुल्हा चाही छुनल। जे दुल्हा कले मन दान, कहियो कले नहि अपमान। बाबा ताकि दहो हो, ताकि दहो हो। हाँ, थब थई हुनल हमला दुल्हा चाही चुनल। ये डांस रहेगा इसमें। अले हम ही बनबो दुल्हा, तू हो फुकिया भइल जिंदगी तुला। हम बनबो दुल्हा, तू हो फुकिया, तू फुकिया फोफी तुलहा। हम बनबो दुल्हा, तू फुकी है दे तुलहा। हमला थलेंदल पर बने। इस तरह से दोनों आदमी बात करेंगे। हमरा थलेंदल पर बनाए की? की दर्शक दर्शक बंधु, बंधु? देखलिए अपने सब, ई सब रिहर्सल भऽ रहल छै। आओर अखन गाँवके दूगो लांगेर व्यक्ति जे छथिन, अपाहिज रहै छथिन गाँव घरमे के पते अइ अहाँके लोक सब, जे किनको आँखिसँ छै दिक्कत या केकरो पैरसँ छै या केकरो कोनो चीज छै, अगर एहि तरहके दिक्कत रहत, ओहि आदमी सबके बड्ड लोक खिसियाइ, या कोनो तोतराइ छै या ई ओ, ओकरा गाँव घरके लोक बड्ड खिसियाइ छै। आओर एहि तरहके जे व्यक्ति होइ छै, एकरा मतलब प्रकृतिके द्वारा ही एकर नेचर आओर एकर बाजैके तरीका या एकर ज्ञान बुद्धि विकास मतलब सबसँ विभिन्न रहै छै। अहाँ सब देखबै गऽ, अहाँ सब नोट करबै ई बातके कि अक्सर एहि तरहके जे व्यक्ति छै, जकरामे किछु ने किछु विकार छै या कोनो तरहक मतलब अपगोष गुण गुण छै या किछु छै, तऽ ओहि तरहके आदमीके पास गुणो बहुत रहै छै आओर गुण सबसँ अलग रहै छै। आओर ई मतलब ज्ञान ओकरा पासमे सबसँ अद्भुत रहै छै आओर दिमाग बहुत तेज रहै छै। तऽ आओर दोसर बात, बचपना टाइपके होइ छै साफ तरहके आदमी। तऽ उएह कैरेक्टरमे एखन हमर सबके जे एक्टर छथि चूना लाल जी, आओर साथमे हमर सबके एक्ट्रेस जे छथि अखन फोफी जी, ई दुनू गोटे छथि आओर बहुत सुन्दर एहिमे प्रस्तुत अपन कऽ रहल छथि, अभिनय कऽ रहल छथि आओर बहुत मेहनतसँ ई वीडियो। आब देख लियौ, सीधा पैरके लाँगरि बनेनाइ एक बहुत कठिन सा काम अइ। बहुत डिफरेंट काम कऽ रहल छथि आ ओहो चलनाइ। कनि चलि कऽ देखियौ फोफी जी, कनि बैक होइयौ, तऽ बैक होइयौ। देखियौ कतेक कठिनाइ छै। आब देखियौ हाइट आओर पैरके हिसाबसँ आओर ओ रेंज जखन चलैके हेतै तऽ एहिमे कतेक ज्यादा प्रॉब्लम एतै। पैरके कनि मोड़ियौ, केना चलबै अहाँ? हिनका हाइटमे केना एबै? कनि पीछा अहाँ सब हटि जइयौ। हुनका से बैक हल्का वला। बड़का रहै। हँ हँ, ई देखियौ, आब देख लियौ पैरके, देखियौ कतेक सेंटीमीटर पर छै पैर आओर कतेक विभिन्न छै चलनाइ, मतलब कतेक डिफरेंट छै। वाह, बहुत सुन्दर अभिनय छै। हर हर रोलमे, हर रोलमे ढलैके हिनका पासमे एक अद्भुत गुण छनि आओर कलाकारीमे हमेशा इएह रहबाक छै। कलाकार असली उएह होइ छै जे हर रोलमे ढलि जाय। कलाकारके मतलब ई होइ छै हर कलाके आकारमे ढलि गेनाइ। आओर एहिमे चुना लाल जी बच्चा, बूढ़ा या मतलब जाहि तरहके रोल दियौ, सब तरहके रोल करै छथिन। आओर देख लियौ, अखन एगो छोट बच्चाके कैरेक्टरमे छथिन आओर इएह छोट बच्चा कनी देरके बाद चाचा आओर कनी देरके बाद बाप आओर कनी देरके बाद दादा बनतै। सुबहसँ शाम तक अलग अलग कैरेक्टर रहै छै। आओर केहन लगैया एहि रोलमे अहाँके? बहुत सुन्दर, बहुत खुशी मिली है। मनमे मतलब की फीलिंग होइ है? बहुत बढ़िया फीलिंग भऽ रहल है कि दर्शक बंधु सब हमर सबके वीडियो देख रहल है, आनंद लऽ रहल है घर बैठल। आओर फोफी जी, अहाँके केहन लगैया एहि तरहक कैरेक्टर, सबसँ डिफरेंट एक हीरोइन, जे कि आइ काल्हिके युगमे अखुनका देखबै छै हीरोइनके स्मार्टनेस, ग्लैमर ई, आओर ओहिमे अहाँ एक अलग सा एहिमे देखाइ दऽ रहल छी? मतलब केहन लगैया? हमरा एहने में बड नीक लगैया। सबसँ डिफरेंट। हाँ, अलग अलग तरह के काम करते रहो। देखियौ, अलग अलग खूबसूरती रोल इएह में। बढ़िआँ कलाकारके सबसँ बड़का खूबी होइ छै कि हमेशा ओ डिफरेंट टाइपके काम खोजै छै, यानी जे काम कयल रहै छै ओ काम ओकरा कखनो नहि नीक कयल लागै काम छै। तऽ सब करे है आओर सर। ओकरा मन होइ छै हम एहन डिफरेंट रोल आओर एहन धासुर रोलमे जाय कि दर्शक हमरा एक नया रूपमे देखै, आ नया रूपमे देखलाके बाद आओर कला। दर्शक बन्धु, अपने सब जरूर एहि कमेंटमे लिखब कि हिनकर दुनूके जे गेटअप छनि, जे रंग रूप छनि, ओ केहन छै आओर ओहिमे कतेक मार्क मिलबाक चाही, आओर जे चलि कऽ देखेला हन फोफी या चुना लाल जी, एहिमे कतेक मतलब की छथि। आओर बाँकी पूरा वीडियो देखबाक लेल हमर जे चैनल अइ A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express आओर ढोरबा ब्लॉगिंग चैनल, ई सब चैनलके सारा लिंक अहाँके A M film production YouTube चैनलके डैशबोर्डमे मिलत, आओर अपने सब ओतऽ जाकऽ देख सकै छी आओर चैनलके सब्सक्राइब आओर लाइक कऽ सकै छी। आओर एहि वीडियोके पूरा देखब अपने सब, इएह सब चैनल परमे सब्सक्राइब कऽ लेब, आओर देखलाके बाद अपने सब जरूर लिखब कि वीडियो केहन लागल। तब तक फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, तब तक टाटा बाय बाय, जय मिथिला, जय मैथिली।